बोझाऊ भाई रे बौआ हाली हाली, हो बोझाऊ भाई रे बौआ हाली हाली, थारे सरवाला पड़तै गाली, थारे सरवाला पड़तै गाली। ए जल्दी चल ना, टुकड़े की छै, जल्दी चल ना रौ। आय मालिक अहाँ तऽ खर्च करबे ने करै छै मालिक। रे खर्चा ले तू कथी ले टेंशन लै छै, हमरा थ्रेसर वाला ले टेंशन या। 8 बजे के ओकरा टाइम देने छियै, उ बेचारा टाइम से नहीं पहुंचबे तऽ बातो हमरा कहत। खर्च करबै तहन ने मालिक मोन लगतै खाइमे, काम करैमे मालिक। रो खर्चा करबौ ना, तू खाली बोझाउ ना। वो तऽ उगते छी मालिक, करबै कखन तो? हाँ बोझा जे उबबे तऽ तारी पिएबो, आ चौक पर जाकऽ घुघनी मुरही खुएबो। बढ़िया चीज खियाउ ने मालिक, घुघनी से की हेतै मालिक? अरे पता भऽ गेलै हन। आँय घुघनी बनै है बूट के, आ बूट खाय है घोड़ा। घोड़ा देखै छी खा के बूट आ बम बम करैत रहै। ई तऽ सहिए तऽ मे नहिते कहै छी। 2 किलो तोरा बूट खिया देबौ तऽ तू बम बम करे लगबे। तऽ घोड़ा तऽ खूब रमकै छै मालिक। हँ रे तें ने कहै छियै, बोझा जे उबबे तऽ तारी पिएबो, आ साँझमे चौक पर तोरा छोला मुरही खुएबो। बुझले? ओ मालिक। जांग में मारे तू बौआ तू ताली, रे जांग में मारे तू बौआ तू ताली, चल रे बौआ हाली हाली, चल रे बौआ हाली हाली। कोन खेत में दौनी करेबे मालिक? रे मसमतिया वाला खेत में हौ। हाँ मालिक। उएह खेत में दौनी करबै कहिया, बुझले? हाँ मालिक। ताहि दुआरे जल्दी जल्दी चल बोझा उब, आ बढ़िया से उबला के बाद दौनी कराइए ले भाई। दौनी करा के एकदम चैने भऽ जायब, या तऽ हम एने बोझा उबै छी आ ओने मकई पर चिंता या। मकई है खींचा खींचा, आ ओहिके ओढ़ा दुआरे हाँ मालिक। लोक सब तोड़ तोड़ के लऽ के चलि जाइया। मालिक तऽ भरि राति ओकरा पड़ैत हैत मालिक। हाँ रौ भरि राति ओकरे पड़त। आ ओहि खेत में मसमतिया वाला खेत में हाँ मालिक। हमर बेटा पुतहु से बोझा बान्हे के छै। चल कनी जल्दी जल्दी ओतै इकट्ठा कऽ के दुनू खेत के। हाँ मालिक। आ कुतरिया कराइए दे। चल। चल। मालिक, चल, चल। इएह खेत में रखबै मालिक? हाँ रौ इएह खेत में मसमतिया वाला, जल्दी राख। इएह खेत में दुनू खेत के इकट्ठा कऽ कऽ आ कुतरिया कराइए देबै। सहिए अते राख, मालिक। अते राख बीच में। रोबै रोबै पूरा खेत में पसरले है गहूम रो। कहलियै मालिक बान्है छै, का कोइ बान्हैया मालिक? देखी रो बुझक रो, बुझी बुझी। अरे हम ओना कऽ कऽ बेटा पुतोह के कहि के आयल छलियै, बौआ जाले हलगंडा खेत से हम बोझा उबि के एहि खेत में राखबो, तबे तू जो मसमतिया वाला खेती वाला जते गहूम पसरल हेतौ सबके बोझा बान्हि के दुनू प्राणी राखिया। हाँ, आ से देखी सबटा पसरले है, पसरले है। ई छौड़ा नभेर भऽ गेलौ, नभेर हमर, बुझि गेलही? जहिया से एहि छौड़ा के बियाह कऽ देलियै तहिया से बहुए के पीछे रहै लागल, बहुए के पीछे लागल रहै है, कोनो काम धंधा नहि करतौ झूना लाल। की कहै छै? देखियौ मालिक, बहुए प्यारा होइ छै। भट बुढ़बा कहाँ के बाप की कहै छै मालिक? रौ हमरो बहु छल कि नहि? आँय, हमरो बहु छल, बिन बहुए के हम छलियै, बिन बहुए के नहि मालिक। रो जे चल गेल बुढ़िया तें ना। हाँ। झूना लाल। हाँ मालिक। एना कर, ई पूरा खेत के पांजा जे एते पसरल हो। हाँ मालिक। सब पांजा के गोलिया गोलिया क आ बोझा बान्हि बान्हि के इकट्ठा एहि बीच में करिहा, बुझल? ठीक छौ बौआ, तू बोझा बान्हि के रखिया, हम आबै छौ घर पर से बजेने ओकरा से। गेलै मालिक, बाप के अलुआ हम बनबै बोझ। जाइ छी बहिन के थाकल थुकल छबै कि जाइ छी पाँच के बिछा देबै आ सुति रहबै यहाँ पर। जाइ छी हम, जाइ छी आ बान्है लए मालिक। यहाँ पर सुतऽ दे, थाकल थुकल छी। बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, गे कहबे तऽ दऽ देबौ जम्मू कश्मीर, कहबे तऽ दऽ देबौ जम्मू कश्मीर, आ गे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, गे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर। हाये या केहन लागैया हमर बनायल खीर? वाओ, वेरी इंटरेस्टिंग। कितना अच्छा तुमने खीर बनाया है आज। अरे आप कहे थे कि हमको घरैया चाउर के जो है खीर नहीं निक लगता है, तई दुआरे दुकान से तुलसी फूल चाउर लाए हैं 60 रुपया किलो खरीद के, बुझा कि नहीं? आ उसको दूध में सिझा के बढ़िया जगह लिबा के बनाए हैं। अब उसको मुंह में डाल के चिबाइएगा मत, सीधे घट दही गिल जाइए। अच्छा, इसलिए आज इतना टेस्टी है। हाँ। ओ। ताहि दुआरे ने अहाँके कहि रहल छी, बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, अगे बहु गे बहु तोरा लेल केलहुँ खीर, कहबै तऽ दऽ देबै जम्मू कश्मीर, कहबै तऽ दऽ देबै जम्मू कश्मीर। अगे बहु। हाँ, तोरा बाप के होना जम्मू कश्मीर से दऽ देबी बहू के। हाँ, बाबू। रे रे, ई है जम्मू कश्मीर खातिर पाकिस्तान में आ भारत में लड़ाई छिड़कल है। हाँ? आ ओहि बीच में तू जेबे तऽ गहूम जकाँ पिसा जेबे, पिसा। जम्मू कश्मीर आइ तऽ हमरा तू की कहै छह? आइ हमरा तू की कहै छह? सरबा ने तऽ बौए ने घुसिया देबे, बौए ने घुसिया देबे रौ। तोरा ओन्ना कऽ कऽ कहि के गेल छलियौ, बौआ मसमतिया वाला खेत के जते गहूम के पाजा हो सबके समेट के दुनू प्राणी आ बोझा बान्हि कऽ इकट्ठा कऽ के रखिया, हम ताले हलकंडा खेत से हम बोझा आनै छी। आ से केलही? ए जी, थोड़ा पैर दबाइए ना। हाँ हाँ, दबा देते हैं। है चुपिए, बात करते हैं। एक रत्ती लात हक है जे सिया से पैर दबाते हैं। हाँ? आ ससुर सामने में खड़ा है आ माथा पर नुआ नहीं लिए है। बाबू, हमर बहू है 5G। हाँ। बाप के यल हुआ हो जी। और कह दीजिए अपने पापा अरे से। सब रहिए है जी, कोई नहीं है, कोई नहीं है जी, सब रहिए है। हम हूँ रे, ए तू हो रे। ए के बुढ़ा, है? काहे को इतना टेंशन ले रहा है तो काहे को? है जुबान संभाल के बाजियो, जुबान संभाल के, नहीं तो जी पर में राख राख के आ जी के फटा सम खींच लेंगे हम। खबरदार बाबू, बाबू हमर कनिया के बात नहीं कहा, बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा। जे जे हमर कहते कनिया, जे जे हमर कहते कनिया से से करहा। अच्छा। बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा। वाह, वेरी इंटरेस्टिंग। गोबर गणेश मेरे ससुर जी। हाय हाय, हमरा गोबर गणेश साहब, गोबर गणेश, हम गोबर गणेश। अरे बेसी लबर लबर दुनू प्राणी बाजब ना तऽ भनसा भात सबटा बंद कऽ देब, भनसा भात। जा जा हमर बाबू। भूखले शायद, भूखले। मेरे राजा जी है मुझको खिलाने के लिए। चुपिए, राजा जी है खिलाने के लिए। और नहीं तो क्या? अरे इस दुनिया में काम प्यारा है, चाम नहीं प्यारा है। कहते नहीं है, मुंह कान सुन रही आ चल छुछुन रही। हाँ। ताहि दुआरे कहै छियौ सरबा, चल हमरा साथे खेती आ चल। जतेक मसमतिया वाला खेती में गहूम पसरल हेतै सबके समेट के दुनू प्राणी आ बोझा बान्हि के इकट्ठा करू। हम नहीं खेती जेब, बुझला की नहीं? हमरा कनिया के खुट्टी गिर जात, हमरा सूंग गिर जात। हाँ। बड़ तोहर कनिया कोमल हो, बड़ कोमल हो। अरे नैहरा में की पलरे पर रहै छलो? पड़ल पलने पर। ए, बहू हमर 5G है, ताहि दुआरे नहीं जेता खेत पथार में। ओना तो धूप देखै तऽ कते करगर है, ए, पसेना बेचारी के जे ढब ढब देह में से गिरे लगे है, चुए ये लगे। बुढ़ा क्या कह रहा है? मैं भी जाऊंगी खेती पे काज करने। हाँ, से कहै मैं है। नहीं जाने वाली। फेर देखू, फेर देखू। नहीं जाऊंगी मैं। केना नहि जेबै? अहाँ देखै छी हमहूँ केना नहि जेबै। मुझसे घर में तऽ ताला मारि देब, रहनाइ मुश्किल कऽ देब। मुझसे खेती का काम वाम नहीं होगा। अरे अन्न पानि नहि लोक उपजेतै तऽ खेतै की, खेतै की? आइ देखियौ धान उपजेलहुँ तहन ने घर में बैठ के खाइ छी साल भरि से। जा ना, हम अंगना नीप लेब, अंगना नीप के हम धान किछो चढ़ा नहि देबै भात के। चल चल, हाय चलो। ए जी, मैं नहीं जाऊंगी। चलो वहाँ। मेरे हाथ पैर में लग जाएंगे। चलू ना, ओना घर में ताला मारि देते हमर बाबू, एक नंबर के अथी है। मेरा पैर दुनिया दर्द में और होने लगेगा, ककरो मैं बहू नहीं है कि नहीं रहो? जाऊंगी। कि तोरे एगो बहू हो? हाँ? तोरे बहू रहो। ओ जमाना कुछ और रहे, अब जमाना आगे आगे भ गए, ओहि हिसाब से आदमियों सब भगल। कथी भगली? जमाना के हिसाब चल से। चुपचाप। चल ना। चल तू। नहीं। चलो ना। नहीं। आप वहीं पांजा पर सुत मैं जाइएगा। चलूंगी तो मेरा पैर दर्द होगा। बाप का प्यार दर्द होगा। उठो कर। जाऊंगी एक ही शर्त पे। आओ, हाँ। आओ। बुझा बुझा रे सरवा रे, रे बुझा। जे दग ना। बोले जाती। नहीं नहीं, बोलते नहीं। चलो। आ घोघ देख लेतै गाँव घर के लोक सब, सेहो बात है ना। बाप रे बाप, केहन भऽ गेल क्या कपुतना करबा? हाथ से मुझसे नहि नहीं जाइ। होगा सर पे पल्लू, चलो। बुझाओ बुझाओ, अपने घोड़ा बनि गेलै आ बहू के अपन सवारी कऽ के जा रहल है। चल चल जल्दी, बाप रे।